आ जाइ छियै आइ जे छै से 1000 ईटा आओर जे उघि लेबै ने भइए जेतै 100 रुपैआ हमरा। तऽ फेर जे छै से अल्लूके बिआ आनबै आ बाड़ी टाइमे देने तोड़ि कऽ रोपि दियै। थोड़े रसुनो आनि लैतियै, ओहिमे रोपि दैतियै, भए जैतै। पढ़ै लए नहि गेलही? नहि। नहि किया? मैडम कहलकै कि पैसा लए के आइयो, नहि तऽ पप्पा के। पैसा लए के अइहँ? हाँ। गै नहि तऽ पढ़ै लए नहि अइहँ। के कहलका पैसा लए के अइहँ, नहि तऽ पप्पा के लए के अइहँ, नहि तऽ पढ़ै लए नहि अइहँ? आरो तोरी के एते साल से हम पाइ दै छियै आ तब जे छै से पाइ दुआरे कहलकै पढ़ै लए नहि अइहँ। चल आइ पाइ नहि देबै, आइ हमही जाइ छियै, देखियौ तोरा मैडम के केहन छौ तोहर माय। चल तऽ देखियै आइ हम तोरा मैडम के कतऽ छौ। गै बैग निकाल, किताब पर निकाल, कॉपी आर। फेकुआ के बेटी नहि एलौ? तऽ हो हो जल्दी निकाल, आबैत हेतै हो छोरी। कतऽ पढ़बै छौ गे? यहाँ में। इएह मे रहै छौ? चल तऽ। आरो तोरी के पेंसिल निकाल। ओहि छौड़ी के कहने रहियै पैसा लऽ कऽ अइह, महीना से बेसी भऽ गेलै, पैसा दै लए तैयारे नहि छै, तैं नहि एलै छौड़ी। नहि एतै तऽ हमरा घरो पर जायल होइ छै। पैसा केना छोड़ि दियै, हम एते मेहनतसँ पढ़बै छी। गाम घरके मौगी मुनसा सब पढ़ेनाइ जानै छै, लेकिन पैसाके बात करियौ, पैसा दै लए जल्दी नहि जानै छै टाइम पर। हम ओहि छोड़ीके कहने रहियै, गे आब एबही तऽ पैसे लऽ कऽ अइहऽ, किएकि महीनासँ बेसी भऽ गेल छौ। ताहि दुआरेसँ छोड़ी नहि एलै। नहि अइहऽ तऽ नहि अइहऽ, नहि एलै ताहि दुआरेसँ। नहि एतै तऽ हम जेबै, पहुँच जेबै काल्हि। हँ, सब महीने महीना लेटे लेटे पाइ दैया। ई काम करै छियै, मेहनत करै छियै, तऽ ई तऽ टाइमसँ पैसा दऽ दै तब ने कनि नीको लगै। नहि एक एक तऽ 100 रुपैआ महीना दै छै, वएहमे नाटक करऽ लगै छै। ओहो ने देल होइ छै टाइम, ओहो ने देल होइ छै टाइम पर। हमरो खर्चा छै इएह ने, हमहूँ तऽ चलेबै ने घर दुआर, इएह सब चलै छै। पढ़ लगा, कथी लिखली गई? लिख जल्दी। आ देखी ने, अखन तक नहि एलो फेकुआ के बेटी। गई माय, गई माय, इहो पैसा देत कि नहि देत, कि बेईमानी कर लेत? हमरा तऽ से नहि समझमे आबैया। छोड़ी अखन तक नहि एलै। एकरो माय जे छै, ओकरो माय लेटे दै छै, लेकिन टाइम ओकरो माय तऽ छै तऽ कनि लेटे दै छै, लेकिन टाइम पर दए दै छै। ओकरा जकाँ नहि छै। फेकुआ छै ने, फेकुआ से अहाँके छै, फेकुआ नामो सब फेकुआ। ओकर बातो फेक दै छै ओतऽ के, एतऽ छै बात एगो फेक दै छै ओतऽ के। से लोग छै, बात के नहि फेकैके चाही। आइ देबो तऽ आइए देबो। देखब ना पढ़बै छै, चलब जल्दी। चल। ए आइ अथी लेट किया भेलो गे? पप्पा के कहै छलियै जाय लए छोड़े लए, नहि आबै छलै। नहि आबै छलौ? पैसा लऽ के एलौ ना? अच्छा, तोहर पप्पे से बात करबो दे। दे। ए पैसा लऽ के एलियै? हे आरो तोरी के हम सुआद कहै छियै ई देख। अइयो फेकुआ सा पैसा लऽ के एलियै? आ पैसा लैत लैत तऽ हमरा ई फटलाहा गंजी पर आनि देलियै हन। सब महीना मे खाली पाइए लेबै? ई कहू तऽ। हे हाय हाय की करी करै छियै? कखनो सारू छुबै छै, कखनो उघारै छै। ए, पागल छियै किया? पागल छियै हमही? आँय, ई कहू तऽ, सब महीना महीना मे रुपैआ ले ले कऽ आ 2-2 हजार रुपैआ के ई साड़ी जे नहि रहू। ओन्हरै रहू, ओन्हरै रहू। ई गोर जे चमड़ी क्रीम लगा लगा के भए गेलियै ने, हम भट्टा पर ईंटा तोहर बाप पागल छै। हे, कहि दै छी हम पागल तागल नहि छै, पागल अहीं हैब। हमरा माथा नहि खराब करू। हम तखन से देखै छियै जे एते महग महग साड़ी कतऽ से अबै छै, ई कतऽ से अबै छै। ई हमरा कमेलहा पर हमर बोह फटलाहा पहिरैया आ ई पहिरैया ई दू दू हजार के साड़ी, ई कतऽ से अबै छै? हमरे ने पैसा लए लए कऽ एते दिन से हम पढ़बै। हे, हाय हम हाय, मेहनत करै छी तब ने साड़ी पहिनै छी। अहाँके पैसा के साड़ी पहिनै छी? 100 रुपया दै छी तऽ हम 100 रुपया मे साड़ी पहिनै छी की? 100 रुपया के साड़ी छै ये? कहिया से दै छियै हम सौ सौ रुपैआ? है, तोरो माय पाइ दै छौ, पढ़बही से नहि छौ, तऽ आबि कऽ पढ़ पिल्स के गजिया चिबबै छौ आ तब फट दऽ कहतै पाइ लागऽ, पाइ लागऽ। हमरा बेटी के कए दिन से हरान केने छियै, पाइ लागऽ, पाइ लागऽ। महीना लागि गेल, पाइ देलियै? एते दिन ज्यादा भऽ गेल, महीना से 1.5 महीना भऽ गेल। एहनो कतौ 1.5 महीना भए गेलै? लेकिन 2 महीना पहिले तऽ हम पाइ देने रही आ 1.5 महीना फेर केना भए गेलै? अहाँ नहि अबै से नीक रहै। हम केना नहि छियै? हमर पाइ लगै छै भट्ठा पर ईंटा उगि उगि कऽ ई गंजी फाटल हमर चाही, चमकै छै साड़ी अहाँके, एहिना होइ छै? हैं? मैडम के कोनो इज्जत छै कि नहि? मैडम के इज्जते तऽ जे हाथ देखै छी जे हमर पाइ लऽ लऽ कऽ इज्जत वाली बनै छी आ हम हैया रोड पर चलि जाउ, हमर कनिया फटलाहा साड़ी पहिनने रहैया आ ई देखियौ तऽ ई एते महग महग साड़ी हमरे पाइ के ने। है, अहाँ पाइ के छियै? हमरा तब घरवला ककरा पाइ के छियै? हमरा घरवला नहि छै, हमर घरवला कमाइ नहि छै। घर वाला तब ने एते सजल तऽ छियै। घर वाला जे कमैता तऽ हमरा से सब महीना महीने पाइ मंगबे करितियै। ओ भगवान, पागल कर देतै। पागल करि देतै। जब पढ़बै छी तऽ पाइ नहि लेबै, हम उधारे पढ़ा देब। अहाँ दुकान पर जाइ छी तऽ उधारे सामान दऽ दैये लोग। सामान नहि दै छै, अहाँ कथी दै छियै? अहाँ की देलियै हन हमरा से देखा दिअ तऽ। ज्ञान दै छै, कतऽ ज्ञान। छै ज्ञान? हमरा देखा दिअ तऽ। अबे ज्ञान भेल छौ ने रे? कतऽ छौ ज्ञान? छौ ज्ञान? कतौ नहि छै ज्ञान। आइ तक एक कतौ नहि हम देखलियै ज्ञान ओकरा। अखन तक एते टा भए गेलै, अबे एते चल गे, तोरा पढ़ल आबै छौ तो? एते साल भए गेलै हन। आबै छै? तब एते साल से हम पाइ दै अबे छी। आ आ पढ़ तऽ। अ आ हरसी हरसू। अहिना पढ़ल जाइ छै? एकरे कहै छै ज्ञान। ई कोन ज्ञान भेलै? अहिना पढ़ै छै लोक? हम देखै छियै नहि पढ़ैत लोकके, एते एते मोट के किताब के उल्टा दै छै एम्हर से। सहिए छै, सहिए छै। अहिए कहने सहिए छै, पाइ लय के ट्रिक हँ छियै। यौ, अहाँ एगो काम करू, अहाँ जाकऽ पढ़ा लिअ, हमर पैसा तऽ दऽ दिअ अहाँ। हम कथी के पैसा देब? हम पैसा कथी के देब? एते एते पढ़लियै, साइड के पैसा दिअ हमरा और खसक जाओ तब जाओ, हमरा दिमाग चक्कर खा गेल। एते दिन से जे पाइ दै छियै से मंगनिये के। अगर छली पढ़ ना। पढ़ न, एक तऽ पढ़ न। पढ़बैत पढ़बैत तोरा माथा लोक खराब। सबके कहि दै छियै हम जे ई एकरा लगन कोइ नहि दियौ, धिया पुता के किछो दै नहि छै। खबरदार, खबरदार। खबरदार, खबरदार करै चलि छियै। जायब ओतऽ। थाना पर चलि जेबै हम। वहाँ पर हमरा धमका, हमरा देखल नहि छै, हमरा पुलिस वाला नहि चिन्है छै। फकुआ, हे, फकुआ, शांति से काम लिअ ने, एना लोक नहि करै छै दिमाग या वाला ना लोक। नहि करै छै। आ शांति से काम लिअ अहाँ। आ कथी कहै छै हमर जे हमरा से तऽ भट्ठा के मालिक बुझि लैत रहै छै जे रौ फेकुआ, बता तऽ 3 आ 5 कते होइ छै? तऽ हम सातो बता दै छियै, नओ बता दै छियै आ हमरा सिखबै लेलियै हन महीने महीने। अच्छा, अहाँके नहि सिखायब। अहाँके कहै छी की अहाँ नहि कथी लए कतहु जेबै, हमर अहाँ पाइ यऽ से बनेने दऽ दिअ। कतऽसँ पाइ बनैया? पाइ बनै छै भट्ठा पर ईंटा उघैत उघैत जे छै से चैन पर केस उड़ि गेल आ पाइ बनै छै। घरमे छपै छियै हम ई हर सब महीने महीना पाइ जे तानै छियै। यौ, तानै से छियै। नहि कहै छी, बनै छै हमर जे मतलब अहाँ काम करै छियै ने, ओहिके पाइ लै छियै ने? हँ, तऽ हम ईंटा उघै छियै कपार पर, तकर पाइ लै छियै। हमहूँ पढ़बै छी, ककरो पाइ दऽ दिअ अहाँ। तऽ हमरा कहाँ पढ़बै छियै? ओ तऽ अपने पढ़ै छै। पढ़बै कहाँ छियै अहाँ? ओ तऽ अपने पढ़ै छै। अखन हेबे अपने लिखै छै, जय बौगला जकाँ तकै छै। अरे पढ़ना। कहाँ पढ़ै छै? अहाँ कहाँ पढ़बै छियै? ओ तऽ अपने पढ़ै छै ने। अपने केना पढ़ै छै? अपने मने अहाँके कुछो कयल होइया, सीखऽ पड़ैया ने। हम अपने मोने ईंटा उघै छियै। हमरा नहि होइया, हमर धिया पुता, अहाँके धिया पुताके नहि होइया अपने मने। सिखबऽ पड़ै छै, ज्ञान दिअ पड़ै छै तब होइ छै आगे बढ़ै। तऽ कहाँ देलियै ज्ञान? अखन तक कहाँ ज्ञान देलियै? हैये हैये तऽ डॉक्टर बनै छै लोग, कथी कहै छै, डॉक्टर जे बनै छै ओहिना बनै छै बिना ज्ञाने के। आ कथी कहै छै, ओ तऽ सुइया भोंकि कऽ डॉक्टर बनै छै। पुलिस बनै छै लोग पढ़ि कऽ। अहाँ तऽ पढ़ल नहि छी। हम पढ़ल नहि छियै तैयो हमरा कते बुद्धि नहि आइयौ छै। अहाँ पाइ दऽ कऽ, अहाँके हमर पाइ कोन पाइ? अहाँ अहाँके ओ अहाँ बड़ चौतरा, ई हमर कमेलहा पाइ लऽ लऽ के ई नवका नवका साड़ी, ई नवका नवका बैग। हाथ नहि लगस, काटि दै छी। हाथ नहि लग हमर देखले से काटि दे, बुझलियै? एहनो कतौ काटि देतै? हमरा घरवाली नहि छै की? छै हमरा कोनो ई हाथ लगबै आबै? भाग करैया। हमरा पाइ तऽ नहि, ओकरा पढ़ेबाक यऽ तऽ पढ़ाउ, हमरा से पाइ ताइ नहि लेबै, से हम कहि दै छी। बात कही साफ, हमर बेटी जहिया डॉक्टर बना देबै ने तहिया पाइ लेब। ओहिला अगर जो जो बाप डॉक्टर बना दे। चल चल दे। जो जो ई एहने मास्टर लगन नहि तू अबै। बैठ भी, तू पढ़, तोर माय दोनो। अगर तू तऽ ओकरे एहने एहने के माय मौगी जाति के कते बुझि दै छै, तब ने एकरा ठकि ठकि कऽ कहै छै बैठ बैठ तोहर माय पाइ दै छौ। पढ़ेबो नहि करब। चल बेटी, चल चल दे चल। बड़ एलै हन मास्टर नहीं बनी। हे लगैया ओकर बाप पागले छलै। केहन बुद्धि छै, केहन बुद्धि छै? धिया पुताके लोक भविष्यके लिए पढ़बै छै आ केहन बुद्धि भए गेलै। हमहूँ पागले भए गेलियै। भोरे भोरे कते बात कहि देलियै से ओहो ओते बात कहि देलकै आ लेटे सही पैसा तऽ दै छै। आब केना हेतै? आब जुड़बऽ पड़तै हमरा जल्दी जल्दी। धिया पुताके तऽ अयबे नहि करै छै। अगर पर केना चलि गेलै हमर 100 रुपैआ? कहू, केहन लोग छै? कहै छै की पढ़बै छियै तऽ ज्ञान कतऽ छै देखऽ, से कहै छै। एहन एहन विद्यार्थी आबि जेतै हमरा मे, पागल नहि भऽ जेतै लोग? पागले भऽ जेतै। बाबू, दिमाग आधा भए गेल।